आइ बाबा माधवेश्वर नाथ प्रांगणमे पुनः 13 तारीखके बाद एलहुँ हँ बाबाके कृतज्ञता ज्ञापित करै लए। हे बाबा, जहिना 13 तारीखके अहाँ लाखों लोकके अहीं प्रांगणसँ आह्वान केलहुँ आओर तदनुरूप लाखोंके कहए 2 लाख पार कऽ देलियै लोक। महादेवके 1.25 करोड़के संकल्प रहए, 3 करोड़ 38 लाख मनोरथ पूरा कऽ देलियै मिथिलावासीके। तऽ एहि तरहक अहाँके कृपा दृष्टि मैथिल समाजपर, मिथिला समाजपर बरसाबऽके लेल हमरा सब कोटि कोटि बाबा प्रणाम करै छी, वन्दन करै छी, अभिनन्दन करै छी जे हमरा सभक जीवनके अहिना साधनामयी आओर विश्वसनीय बनेने रही, जे ई सौराठ सभा गाछीके माध्यमसँ हमसब जुग जुगान्तरसँ प्रयास करिते रहलहुँ हँ एकरो उत्थानके। चूँकि हमर सभक ऐतिहासिक धरोहर अइ आओर एहि जगहके तऽ हमसब छोड़ऽवला नहि छी अपना जीवैत, लेकिन एतऽ साले साले हमरा सब लाखोके संख्यामे मिथिलावासी अहिना 13 तारीखके 2022 जहिना हमरा सबके दृश्य देखेलहुँ तहिना हमरा सबके आगुओ देखाबैत रही सालमे एक बेरके। इएह फेर पुनः कहऽ अयलहुँ हँ। एहिके सङ्ग आयोजक मण्डल सहित सौराठ समाज सहित इलाकाके सब समाज जे एहिमे भाग लेला तिनका धन्यवाद ज्ञापित करैत बहुत बहुत वन्दन अभिनन्दन। हम चाहब जे माधवेश्वर बाबाके पुजारी हमर भाय छथि, हिनकर कृपा सेहो समाजके भेटै, दू शब्द अपना मुखसँ कहथिन। ऐतिहासिक सौराठ सभागाछी बाबा माधवेश्वरनाथ महादेव मंदिर तमाम दर्शनार्थीके पहिले अभिनन्दन करै छियनि। ई बहुत सपना सँ ऊपर ऊपर ई बात भऽ गेल 13 नवम्बर। ओ 13 नवम्बरके कऽ हमसभ सोचने रही 1.25 करोड़, एहिठाम 3 लाख 3.5 लाखसँ ऊपर टपि गेलै। हँ, आओर मिथिलाके हृदय स्थली सौराठ सभागाछीके मिथिलाके लोक आबिकऽ आ ई अपन काज क्रियाकलाप केला आओर पुण्यके भागी बनला। जय महादेव, जय बाबा माधवेश्वरनाथ। बहुत बहुत धन्यवाद मिथिलावासी। हर हर महादेव, जय बाबा माधवेश्वर नाथ की जय, बाबा माधवेश्वर नाथ की जय, सकल मिथिला समाज की जय, हर हर महादेव।